अयोध्या से पहले जनकपुर में श्री सीताराम जी के कयल गेल भव्य स्वागत, दर्शन एवं पूजन। जी हाँ, जेना कि अहाँ सबके ज्ञात हैत कि अयोध्या में भव्य राम मंदिर बनकर तैयार भ रहल है, जे कि एहि साल के अंत तक बनकर तैयार भ जायत। अगिला साल यानी कि 2024 में दर्शन के लेल आम जनता के लेल खोलि देल जायत, एना कि सरकार के घोषणा है। ताहि राम मंदिर में राम जी के प्रतिमा संगे चारू भाई के प्रतिमा जे भव्य बनत, ओहि प्रतिमा के लेल शिला नेपाल से आबि रहल है, जेना कि अपने सबके ज्ञाते हैत। प्रतिमा 5.5 फीट के बनत आ प्रतिमा मकर संक्रांति 2024 के स्थापित कयल जायत, जहिया कि सूर्य उत्तरायण भ जाइए। आ प्रतिमा एहि हिसाब से स्थापित कयल जायत जे कि श्री राम जी के मस्तक पर सूर्य के रोशनी पहुँचे। आब बात कली जनकपुर में स्वागत के। जी हाँ, तो अपने सब कहबे कि जे ई प्रतिमा बनाबऽ के लेल ई पत्थर नेपाल से किया लाओल गेल, भारतो में बहुत रास पत्थर या पहाड़ छलिए। तो अपने सबके बता दी कि जेना कि साधु संत के अशास्त्रीय मान्यता है कि काली गंडकी, नेपाल के जे काली गंडकी नदी है, वही पत्थर के साक्षात शालिग्राम के स्वरूप मानल जाइए, जे पत्थर के मनुष्य उठा कऽ सीधे पूजा कऽ सके बिना प्राण प्रतिष्ठा केने, यानी साक्षात विष्णु भगवान के रूप ओहि पत्थर के मानल जाइए। आ वैज्ञानिक तथ्य आ जाँच के आधार पर ओहि पत्थर के 6 करोड़ साल पुरान मानल गेल आ हजारों हजार वर्ष तक आगा एहि पत्थर के और कुछ नहीं भ सकैए, ई वैज्ञानिक आधार है। यह सब तत्व के जांच करैत एवं विभिन्न प्रकार के छानबीन केला के बाद ई निर्णय कयल गेल कि पत्थर एहिठाम से उठाओल जाय। एहिठाम के पत्थर के जीवांत पत्थर मानल जाइए। तो ई पत्थर 26 जनवरी के नेपाल के पोखरा से काली गंडकी नदी से उठाओल गेल आ ई पत्थर जनकपुर होइत गोरखपुर होइत अयोध्या 2 फरवरी के पहुँच जायत। एहि पत्थर के वजन एकटा के 26 टन आ एकटा के 14 टन है। आ जँ ई पत्थर 2 ट्रक पर लदा कऽ जनकपुर पहुँचल तऽ ओहिठाम के आम जनता या पुजारी संत महंत सब साक्षात श्री सीताराम जी मान कऽ उनका पूजा पाठ एवं भव्य स्वागत आरती सब कुछ केलक। स्नेह प्रेम एते कि जे रास्ता से गुजरल ओहि रास्ता के लोग सब दर्शन के लेल ललायत रहल, दूर दूर से आबि आबि कऽ दर्शन केलक, पूजा पाठ करैत रास्ता भरि जतऽ ततऽ रुकल ततऽ ततऽ भव्य स्वागत एवं पूजन पाठ कयल गेल मिथिलांचल भरि। बात ओतबे नहि, ओहि शिला के साथे साथे जनकपुरसँ संत महात्मा सब सेहो जे से शिला के संगे संग जा रहल है अयोध्या तक। जेनाकि मानल जाइए कि साक्षात सिया जी के विदाई हुई आ उनका लोकनिया में जनकपुरवासी अयोध्या तक पहुँचे। ई सब बात श्रद्धा प्रेम के संगे संत महात्मा से जब पूछल गेल, संवाददाता से पूछे तो उनका सबके कहनाम है कि जनकपुर अयोध्या के जे पुरान त्रेता युग के संबंध एक बेर कलयुग में फेन से लागि रहल है, दोहरा रहल है। त्रेता युग में सिया जी जनकपुर से अयोध्या गेलखिन आ एहि युग में नेपाल से यानी प्राचीन मिथिला से साक्षात शालिग्राम स्वरूप शिला जा रहल है अयोध्या। उम्हर अयोध्या के संत महंत के मन में सेहो अपार उल्लास है, जे कि पत्थर साक्षात शालिग्राम स्वरूप प्राचीन मिथिला से आबि रहल है। तो अपनहु सब आबऽ वाला वर्ष 2024 में अयोध्या जी में जायब आ प्रतिमा के दर्शन करब श्री राम लला के। लेकिन अखन वर्तमान स्थिति में जे शिला मिथिलांचल से गुजरल है साक्षात शालिग्राम स्वरूप, ओहि शिला के सब दर्शन के लिए से कमेंट कऽ के बतायब। अखन हम एहि वीडियो से विदा लऽ रहल छी। जय श्री सीताराम, जय श्री किशोरी जी, जय मिथिला, जय मैथिली।